साक्षात एकदम काली महारानी के जेना रूप का सुनल छै। ए, की भेलो तोरा? कहै छै ने जनजाति के नाक नहि रहितै तऽ गुँ खैतियै। ये नहि एहने जनजाति सब गुँ खाइ छै। जएह जएह कहितियै सएह सएह करितियै, जहिना लड़ैबतियै तहिना लड़ितियै। ओ कहतियै मायके बजा तऽ बजैतियै, कहतियै नहि बजा तऽ नहि बजैतियै, बापके बजा तऽ बजैतियै, नहि बजा तऽ नहि बजै ओकरा। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। कनि ओना घुसै के सुतू ने, नहि या नहि सुतैत रहै छै, नहि या नहि सुतैत रहै छै, बीचे में जाके सुति रहै। देखी नहि, ओना घुसै के कनि सुतू ने, एहिठिना हमे सुतै छियै, नहि देखै छियै? देह हाथ दुखाइ तनि टांग जाय देम तऽ सुतबियौ जाय देम। कहैत रहै छियै बेसी नहि सुतू तऽ यहाँ बाते नहि बुझैत रहै छै, सुतै सुतै दी दशा यऽ। जाय देम राजा, दुखाइ टांग टेटाइ छै। कहाँ से हम कहबै हमरा जानि दे। कहाँ छै तेल your? कोटना छौ? देखो ने टीवी। अपने देह दर्द करैत रहै छै। आउ ने, नहि भेटल? भेटलै, कोन ने कोन तेल भेटलै, ओ देह हाथमे लगबै वला घुसलो। केस में लगबला? हँ। जातू ने। कहियो कहलियै अखनी तऽ यहाँ सुतू तऽ हम जानि दै छी। हमरा देह भरि दिना अपने ओते नहि काम दम करै छै। छियै, एतऽ जाइ छियै, ओतऽ जाइ छियै, लेकिन अहाँके सुतले सुतले देह दर्द करैत रहै। हमरा अपने देह में नहि दम छै तऽ हम अहाँके कतऽ से जाइत देब? नहि बुझल। रीस नहि मौसम कुछ देखी तऽ। काटैत नहि देब। आहा, एको क्षण लागै छै- टांग हाथ देह हाथ हिलबै छियै। लागै छै स्वर्ग में छियै। ई सब दर्द करैत रहैया ई सब, बैठल बैठल ई सब होइ छै। जखनी काम नहि बेसी करै छै ने, झुनझुनी कनकनी की सब की सब दुनिया के बीमारी होइत रहै छै। आहा, कते नीक लागै छै, जेना नीक लगै लगैया ने? स्वर्ग में छियै। एना के जाइत देबै आधो घंटा तक हम निशिया के सुति रहब। भरि दिन आंगना में जे भोर जहाँ भेलै बुढ़िया क्या क्या करैत रहै छै, बजैत बजैत लागै देह हाथ दुखाइ छै कनि। चुपेचाप कल पड़ि ने जाउ, सुति रहब। कनि मुड़ी फोड़ि दियौ ने, बगा लै छै मुड़ी में। कते तीन तीन देव चारि चारि देव खाइ छियै ने भरि दिन, तबो लेकिन बगा लगैत रहैया। आ बाप देखी भरा गेलै तब कट सिना उठलै कि बैठलो बैठल अपनो से फोड़बै से नहि होइया। तोड़ियो नहि देतै। ई कंगुरिया अंगुरी नहि फूटै। भेलै टांग। हाँ। के बने जाम? हमरो उंगली लगैया बा। बन जाए देने टांग बाबू। देखी तो ए टांग जा तू ना। नीक सँ। झुकै छै कतऽ ये ध्यान यौ? जा तू ना। देखी तो आँखि खोलू पहिला। जाते तऽ छियै तऽ आब कथी? आँखि मुनि कऽ झुकै छै आ जाते छी अहाँ। कनि डारो छै तऽ नीकसँ उंगरी फोड़ि दियौ। आँखि मुन्ने मुन्ने जादे तोड़ि ताड़ि नहि दे उंगरी तुंगरी। आह, देखिए आप भी बाप रे। नहि सुनै छियै? नीकसँ जानि दियौ, कनि सुति रहब। ओ भऽ गेलै। आब देखिए, आब कहै छै तऽ जानिते छै। तेल मुन्नू, सुति रहू कनि। ओहो, गर्मी लगै छै। कनि बना हो ने, लाइन कटि गेलै। इहो लाइन कखनिए कटल, कखनी से लाइन कटल छै। कनि कनि काम कर लो, एकदम सुति रहू जल्दी। ये ना होगो ना। हाँ, आ लगे छै आब ठंडा लगे छै। सुति रहू ने, सुतै पर ध्यान ध्यान दियौ तब ने सुतबै। सुति रहे चलू। हवा नीक से नहि लगै छै। नीक से होगो ना। कनि मोनि दन तऽ झुकब झाकब सुतब। अखन भोरके 10 बजे छै ने तब उठै छै आना जे 12 बजे सुतै छै तऽ 5 बजे भोरके दिनके उठै छै। सैया घर मैया भए गेलै, भिन जे भए गेलै ने, कोइ के हवाल ना। अङ्गना घरमे एक ठेहुन लगल रहै, हमरा ओसरा धूप नहि दै छै, खर्रा नहि दै छै। ए कथी छै बाहर बाहर केना के देना जाइ छियै? कथी छै? देख देख देखी ढिढार कते छै। बाहर बाहर कोना झाड़ हमरा झाड़ कभी लेबै हमरा झाड़। हमरा सब बाहर कथी दै छियै? देबै ना। भोरे से उठै छियै, लोग लड़ाई करे मन रहै छियै। सुत कर जे लड़ाई करे के मन रहै छी हैं? ए दादी लाज छो न करती। एकटा जे हमरा ओसरा पर गंदा भेलै तऽ चामड़ी नुचि लेबै। लगै छै केहन गै हमरे अंगना में छी तोरा गुजर दिन जाइ छौ। आ तू हमरा हमरा से ना पुतौ छै तोर बस छौ अंगना, बुझली ना? दोसर पुतली तोर झोंटा पकड़ लिरी बिरी कर देती, बुझली ना? राखनी चिन्है छी आइ जे हमरा दिस देखली ना, मरते मरते मुँह से लहू चुबा देबो। के ना कमे रखी है ना जे मरते मरते केकर मर कमेल हा खाइ छी हैं? सेक से बाली छियै तऽ सेक नहि गै खेबै। से खोछा में आन रही के खोछा में राखने रही स्या बिया। तू आइ खोछा में बान्हि के राखली अपना सेक। हम कहाँ न रहियै, डीठ पदनी बनल रहियै रहियै एते मर कहि देलियो संग नहि देखा। अखनियो बूढ़ भए गेलै, जे जे हुकुम में खसे से से चले, तू तऽ सहिए के हुकुम चलबै छी। मन कते सन सन करै छै। गेलो एगो राज लगा कऽ देखै छी ना, नहि देखै छी दमा अङ्गना घरमे राजनीति लगा कऽ लड़ाइ झगड़ लगा कऽ फसरी खोटि कऽ जाबऽ भिन भाग नहि केलको, राइ छित्ती नहि केलको घर अङ्गना कऽ ताबऽ नहि छोड़लको। गेलौ तोरो वएह हाल हेतौ, तहूँ रह कन्हे दिन औगता नहि, ओते ओते चरफड़ी नहि देखा। आ कनि दिन के बाद तोरो की वएह हाल हेतौ। कनि कतौ दिन यहर के ठहर बाद- तोरा नहि भेटतौ, कतौ नहि यहर ठहर भेटतौ, हमरे ठना हर ठहर तोरा रहतौ। कनि दिन के बाद कथी हमरा बस बनवास भऽ जेतै गाय? हम कोइ मुँह पोछै लए छौ? सोन सन बेटा जनमे न छै, बुझली ने? महीना नहि गै, छियै। सोन सन बेटा तऽ हमरे ने छै। लहिराम गै गेलो ने एकटा तो कोइ गेलो हमर बाप कुबरा जतऽ गेलो न जतऽ न घर छौ ओतऽ तऽ कुबरा नहि गेलो ओहिठिन से खा पी कऽ आब एतौ। कब कुबरा नहि मने कह मरतौ ने की तोरा जर? ठोंगर अलगा देबो एके फाटिंग मे। तू हाँ हमरा तऽ के तोर बेटा केहन छी ने तू जे देखै छौ नगरक लोग केहन छै फलना के अबे बेटी। आ तोरा मुँह से फलना के बेटी। कनियो लाज छै जे नगर के लोग से पुतहु हीन कर देन छै सास के। हाँ तोरा लाज होइ रे छौ? छोप टिमनो नै छै चाटै ल चटनमी। कथी ले लेबो? तोहर लेबे ने करबो आ देबही तऽ फेक देबो ओना। पूरे औरत ई पर से कहै छै कनिया निके केला जोन खतुरनी बुढ़िया के तू हीन कर देलह। हाँ, कोइ ने नीक कहै छौ तोरा। बाहर तोरा जाही नहि कनी नीक कहै छौ गै। जाही ने बाहर चमकुट्टी जाही बाहर एक रति कोइ बजऽ दै छौ दुनियामे? देखलियै कतौ जे साउसके निंदा करै छै कोइ? तू तऽ भरि दुनिया निंदा हमर कए लिअ, हम कहियो कहना हो? हे भगवान, सुति के उठले कथी करि सकत का कही? कहियो जहिया से अंगना घरमे खर्रा बढ़े नहि दै छै, कते ढिठगर भए गेल छै, कते ढिठ पदनी बनि गेल छै। भोर भिनसर लोग भगवान के नाम लै छै, ई सब तऽ कि दुनू सास पुतोह एकदम सतवा समर बनि कथी भेलै गे? कथी के तोड़ के कहा कहिए छौ? कहियो ने खर्रा बढ़े अंगनामे दै के नाम लै छै कहियो ने। कथी के हला आइ छौ ओते गे? हैं पानि लाबू ने टीवी लग। तोड़ के मैं आ 10 भोरे बजे भोर दिन गए हिनका देले तऽ अपन मन खा गेलो रे हैं? कहियो अंगना घरमे खर्रा बढ़े दै छौ? नौकर चल अंगना घर में बढ़ेन देबा की इएह छै बेटी पुतोह के चालि? दिन भए गेलै तऽ की भए गेलै रे? गे भोरे भोर लोग भगवान के नाम लै छै, भोर भिनसर हे भगवान, हे सूर्यदेव भगवान, हमर नीक समय दिअ, नीक काम रोजगार दिअ, श्याम बेटाके हमरा आरके हर हर खटखट नहि यऽ, ककरो झगड़ा नहि यऽ, बेटा पोताके समांग दिअ। तोरा आरके सुति कऽ उठै छी तऽ दुनू साउस पुतोह खर्रा कोइ लै छी, कोइ बढ़ैन लै छी आ कहा कहि करै लए चालू कए दै छी। हम नीके ने केलियै बाहर लिए बाहरे छै जे चलि गेलै ओना माथा सब दिन बाहर बाहर के एना कऽ दै छै। हम नौकर छियै बिना भए घर दे छलै एक रति बाहरे छलै, दुईटा उड़ि गेलै तऽ सब गिर गेलै, लगन करे हमरा बोले सदम लड़ाइ करऽ लगै पहलवानी छी। लिअ लगलै। कह देलियै से एकरा मुंह नहि फलकाबल कहू। की? कनि my के मुंह समठल अखने हम चुप छै सुति कते उठले चढ़ल बढ़ल न तऽ अखने छोड़बै नहि एकरा, हम सब बुझि गेलियै बेट खाउ की कऽ। तोरा आरके ई अंगनामे तते माय रस लीला करैत रहै छी ने। कते मुँह फाजिल छै ओकर। कथी लए छै बोलो से मुँह लगबैत रहै छी तू? हम मुँह लगबै छियै हैं? नहि तऽ हम मुंह लगबै छौ। हम नहि मुंह किछो नहि लगेबा तऽ बजबै। नाक लगेबा। हम नहि करबै, नहि करबै तऽ कहाँ करै छौ तोहर बहू? कथी दिन लगेबा? भर हम क्या के अंगना में राख देना छी तोर के, बुझली ना? तोर के अंगना में उड़ी एक उड़ी ठाम लगा के रहै छै राख। अंगना घरमे लगल नहि बहारै सोहारै छै, नहि नीपै पोछै छै, इएह छै भसुआही मौगी के काम छै वएह। जान के उ भसुआइए भी छै। भसुआही। खाली खाइ छौ झाँका झाँक भए गेलै। देखै छियै कहबै मम्मी के कुछो कि नहि कहबै कि फेर हमर देखत असली रूप क्या रहै छै से कतऽ से की कथी कहाँ लए ओहि नटिनिया रूप के खटिनिया हेगे उठा चुप के ने ले गे। आनलकै थाहे ने। हाँ, कहियो अंगना मे ककरा सुख चैन नहि कहबै? रहऽ दै छै जहिया से एलै ककरा तहिया। कहबै आब हनुमान जी छै छाती चीर के लोग के देखा देबै ओ देखे देखे जा गाँव समाज हमर छाती में की लिखल छै। कहियो ने पाँच कर दाना लोग सुविधा से खेल के जहिया से एलै हमरा घर तहिया से। जुमबे ने करतै तऽ खेबही कथी आँय जुम कतऽ ने खेबही जुमै छै तऽ नून भात छोड़ि ने दियौ खेबही कथी केना लए घी लगल मारी रहै ता छियै आँय माय के बात में कथी लए लगल रहै छै से कहू तऽ। बाप रे बाप गौमन से भागि जा आबै छै कतऽ अंगनो घर ए से भागि अंगना जेबै। घर से नहि उ भागे वाला छै नहि यहाँ छै भागे वाला तऽ कथी लए बोलो से कहा कही भोरे भोर करऽ लगै छी। भेलै जलखै कलो खेलकै तकर बाद एक झोंक भइयो गेलै तऽ कोनो बात नहि छै भोरे उठि कऽ बजरि जाइ छै कोइ खर्रा कोइ बढ़ै लए कऽ। हम तऽ बाहरे ने छियै अंगना घर हैं गर्दा चलि गेलै तऽ की भए गेलै? गर्दा चलि नहि गेलै आबि कऽ गोलिया देलही। गोलियेबै ने गोलियेबी तऽ ओहिना गैस हो तहू माय केना ने केना करैत रहै छी बुझली ने तोरा आरके केहन के चीज भरि के कहलियौ माय गे बाबू गो हे एहन दिन एहन राति 10-15 दिना तोरा आरके मुँह कान समेट कऽ रहबी तब ने बुझबै हम जे हमरे बोरिया बदमाश छै कि की छै। आँय तोरा आरके बर्दाश्त होइ छौ केना गे? जतबी बर्दाश्त करे वाला रहतै ओतबी ने लोग बर्दाश्त करतै। तऽ मारि केना से भए जेतौ की कहतौ गाम समाज के लोग सब देखी तऽ जाइ छै भरल लगल। के ना बुझै छै तोरा बहुरिया के खेला के ना बुझै छै चारि आ टोल के नहि बुझै छै जे के राम के खेला छै। बे के खेला के नहि बुझै छै? सौंसे टोल के लोग तऽ तोरे कहैत रहै छै हमरा कहै छै ए राम खेला तोरे माय छौ एहन आ तबो ने तू माय के की कहबो हम तोरा जब भीड़ भए गेली के तू अपने कमेला खाइ छी जे मन होइ छौ भूखल रहै छी खाइ छी हमरो के दुनू प्राणी नहि जाइ छौ देखै लए नहि आंग पीट करै छौ बूढ़ो आब एहन अवस्था तऽ नहि घटल छौ जिया न दे तहूँ जी हमरो जिया न दे गे। भोरे भोर जो एक जन सुति रहिया जो जो सुति ओकरा रहिया। सवेरे नींद तोड़ि देलियै तऽ। हाँ 10 बजे के जे उठै छौ ने भिन भए गेलो ने अपन मन भए गेलो। जा कनि गाँव सुति रह। हाँ डॉक्टर रहै छै सारा। ढिठगर कते कनिया बहुरिया आया ते चल छी छा। ये कते तोरो कहै छौ ने हमरा 10-15 दिना एकरा देखैत देखैत मन सोहात लागि है तऽ तू तऽ एकोटा बात सब एहन करै छी तब तऽ हमरा तामा चढ़ैत रहै छै। कहलियौ ने माय गे 10-15 दिना ओकरा पेटमे हमरा ढुकऽ दे जे करम कोइ नहि केलकै से राम खेलना करै छै अखनी जे जे कहै छै। रातिके कहलकै जाँत तेल लगा कऽ जाँत लिए सेवा केलिए हौंक तऽ हौंक देलिए जे जे कहतै 10 दिना ने कहतै ओ तऽ दुनू प्राणीके समस्या छियै ने। देखै छियै एकरा मनमे छै की तब ने एकरा मनके बात हम लेबै हमरा मायके हमरा बापके एहि दुनू तीनू टाके पटै छै के नहि हमर मायके के ने मानै छै हमर साउस छी हमर मायमे कमी छै कि हमर बापमे कमी छै कि हमरामे कमी छै एकरा भीतरी जा देबही तोरा कि नहि जा देबही हमरा। कहियो एते दिना भेलो जवान भए गेली आब चलि एली एकटा बेटो बेटी भेलो धियो पुतो भेलो कहियो हमरा हमरा जात ना अभी छुबना अभी कहियो तेलो लगेना अभी आ बहुरिया के तेल लगबै छी तू हैं? बुढ़वा के बिना जात नाम कहिया सुतै छी? तऽ बुढ़वा के ना आ ओकरा केना के तू तेल लगबै तोरा छी? लए तऽ पुतोह क्या के लाबि देलियो कहलियो पुतोह सेवा करतै पुतोह भए गेलो हरा शंख तऽ ओकरा फेर मनुष्य बनबैमे हमरा समय दे ने। तोरा के भाषा हमर के ने बुझै छी? हम चित करै छी तू। अरे नहि ओ करतै तऽ हमर माय छी हमर बाप छियै तऽ हम नहि करबै तऽ के करतै गे? आँय? एकटा काम कर ने एक ड्राम मोबिल ले आन बुझली? नहि तऽ भोरे बाबू कहता पूरा स्वागत कर ओकरा तब उ एतो लाइन पर। काँचे नींद में रहियै जखन टोल में छै ने कर घरवाली या घरवाला छै ने हैं ओकरा जे सुर्रबही तऽ और ने उ बहि तऽ जेतौ चढ़ि कतौ गेलै धौ चढ़ि जेतै टांग ऊपरमे तरल हेटो ने हेतै। पार्टनर हमर ओतऽ से बाहर से विदेश से फोन कए के कहै छै ओकरा चांस दियौ कथी के 10 चांस दिन दियौ? 15 दिन ओकरा सुर्रै के? सुधारू सुर्रै के? जे जे कहैया ओकरा भीतरी में डुकू ओकर गप लिअ ओकरा मन में की छै कथी लए एना बगदल छै शुरू से नहि रहे फुलचोभी अहाँके एहन तऽ ओकरो बात ने हमरा बुझऽ पड़तै। तऽ बुझऽ पड़तौ तऽ कोनो जरूरी छै सुर्रबही तबे तऽ ओकर बात जे करऽ पड़तै दुनू प्राणीके समस्या छियै हमरा जाँते पड़ै छै तऽ की करू सेवे करऽ पड़तै तऽ की करू जा, क्या जा, दै जा। छी नाम कमा लेकिन लेली हमे हर हर खट खट नहीं नाम करब कमा लेली बुआ बुआ बुझली ने नाम कमा लेली। नाम के कोन बात छै बाबू नाम तऽ छेबे कल छै राम के लोग ल बजबी केना नाम के कमा बजबी? लेली। ई तऽ हमरो के छियै, माय नाम बाप छियै, कमा लेली, सुनि दू- टॉयलेट में पानि देने छी बाबू नाम कमा टॉयलेट में हाँ? बाप रे टॉयलेट में पानि आ देतै उठतै ओतऽ से गड़बड़ देने जेतै ओतै। अप डाउन करऽ लगलै। आब नहि मानतै, आब हम जेबै कि ओ जेतै? पहिले से पानि दए के स्टोर मे केना राखि दै छी मायके। की हमरो के नहि जाइ छै टॉयलेट मे? नहि जाइ छी तऽ कम से कम हमरो तऽ जाइ छियै ने। तोरा गाँव के जरूरी छौ ने? तऽ अपन छोड़ि दे, चलि जेतै, लेट भए जेतै। हँ, जो। बाप तोरा रे, जो टॉयलेट मे। केना कऽ जाँतै छै हमरा तऽ हम चीत। हँ, दुनिये अथी भए गेलै। कहैत रहियै ओ छै बेकार, ओ नहि छै बेकार। ओकरा वएह ई छै सबसँ बेकार। इएह चढ़ा बढ़ा चढ़ा न छै। ऐठिए ने यहाँ एकरे एक दिन श्राद्ध करऽ पड़तै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै। जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।